नमस्कार, हम शिवेश झा, अहाँ सब देख रहल छी समाचार मिथिला। और पंचायत चुनाव के दौरान एखन हमसब पहुँच गेल छी श्रीपुर हाटी उत्तरी पंचायत में और हमरा सबके संग एखन मौजूद छथि एतुका वर्तमान मुखिया राम कुमार यादव। ई एतऽ पिछला 10 सालसँ मुखिया छथिन और हिनकासँ बहुत बेसी सवाल जवाब रहत हमरा सबके और अहूँ सबके अपेक्षा रहत, किएक तऽ ई एतऽ खंड मुखिया संघ अध्यक्ष सेहो छथिन। स्वागत है सर अहाँके। जी धन्यवाद। सबसँ पहिल बात तऽ ई जे पिछला पंचवर्षीय जे छलैए 2011 में जहन अहाँ जीत कऽ आयल रहियै और 2016 में जहन जीतलियै, 5 साल ओहो बीत गेलै, 5 साल इहो बीत गेलै, कतेक अन्तर एलै दुनू पंचवर्षीय में? अहाँके बता दी जे 10 साल पहिले हमरा पंचायतमे एकोटा प्रधानमंत्री सड़क और मुख्यमंत्री सड़क नहि बनल रहै। दुर्भाग्य से टोटल रोड पूरा पंचायत के अंदर खरंजा रहे और मिट्टी के रोड रहे। और विगत ये 10 वर्ष में लगभग जते मुख्य सड़क छै सब सड़क प्रधानमंत्री योजना, प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना और मुख्यमंत्री ग्राम सड़क योजना से बनि गेल और बहुत बनैके प्रक्रियामे छै, काम चलि रहल अछि। ताहि दुआरे हमरा खुशी अइ जे कमसँ कम हमरा रीजनमे जतेक सड़क छलैए, आ हमरा सबके सबसँ मेन बात छलै कि मोहनपुरमे हमसब जे छोट बच्चा रहियै तब जे एतऽसँ रोडपर जाइके रहै तऽ मोटरसाइकिलके टायर गाड़ीपर लादै छलियै हन, आ टायर गाड़ीपर लादि कऽ बरसातके समयमे तब मोटरसाइकिलके रोडपर पहुँचाबै छलियै, तब हमसब कहीं जाइ छलियै। ई स्थिति रहै गाँवमे, मने चारू तरफ भरि भरि ठहुना भरि भरि जाँघ थाल बरसातके मौसममे। लेकिन हमरा खुशी अइ जे कमसँ कम सबके सहयोगसँ आओर आम जनताके जे माँग रहै सबसँ पहिले सड़क बनै, तऽ सड़क बनि गेलै। ताहिके बाद बिजलीके समस्या रहै, सबटा तार जर्जर रहै, ओहि तारके सबके जे छै से आब कोटेडवला तार लागि गेलै। ट्रांसफार्मर भी जहाँ जहाँ नया लगलै हन, किछु आओर ट्रांसफार्मरके हमर सरकारसँ डिमांड छै जे 2 से 3 ट्रांसफार्मर आओर लागि जाय तऽ बिजली सुव्यवस्थित भऽ जेतै। नम्बर 1। नम्बर 2, एहि सालमे 16मे जे चुनाव जितलहुँ तऽ सरकारके भारत सरकार कहलखिन जे हम ग्राम पंचायतके 1 करोड़ रुपैआ 1 सालमे विकास करैके लेल देब। ताहिपर बिहार सरकार फेर घोषणा केलकै जे 2 करोड़ रुपैआ हमहूँ देब विकासके लेल, लेकिन प्रत्येक साल, प्रत्येक साल तऽ 3 करोड़ सालमे भऽ गेल। ओहि हिसाबसँ 5 सालमे 15 करोड़ रुपैआ आना चाही, लेकिन अभी तक मात्र लगभग 5 वर्षमे 2 करोड़ रुपैआ ही सरकारके द्वारा देल गेल। ओहि 2 करोड़मे 13टा वार्ड अपना पंचायतमे छै, 13 वार्डमे जल नल योजना कम्प्लीट भऽ गेल। हमरा खुशी अइ जे 13 के 13 वार्डमे पानि सुचारू ढङ्गसँ चलि रहल अइ। एकेटा परेशानी भऽ रहलै हन कि तऽ बिजलीके समस्या, वोल्टेज अप डाउन, वोल्टेजके कारण जे छै से बराबर कते मोटर जलि जाइ छै, कते स्टार्टर जलि जाइ छै, ओहिके चलते ही 1 दिन 2 दिन 4 दिन पानि सप्लाई करैमे बाधा उत्पन्न होइ छै। ताहि दुआरे अहाँ सबके माध्यमसँ सरकारसँ हमर आग्रह रहतै जे बिजलीके जे वोल्टेजके समस्या छै ओकर निदान बिजली विभाग जरूर करथि। आओर हमरा पंचायतमे जते ट्रांसफार्मरके डिमांड हमसब भेजलियै हन ओ ट्रांसफार्मर जरूर लगा देत। पब्लिकके हरदम रहै छै ग्राम पंचायतमे जे छै से मुखिया सबसँ शिकायत रहै छै जे पाइ लऽ कऽ काज या फेर काजे नहि केलहुँ, तऽ एहि पंचवर्षीके ओहि पंचवर्षीके अपेक्षा कतेक चुनौतीपूर्ण देखै छियै? देखियौ, 37 साल हमर पिताजी मुखिया रहलखिन, ताहिके बाद लगभग 10 सालसँ हमहूँ छी। तऽ हमरा सब कहै छियै जे इन्दिरा आवासमे पाइ लेबही ओकरा बाल बच्चापर पड़तौ। एहि दुआरे कि गरीबके आह लगै छै, कोइ गरीबके सरकार जे छै से मदद करै छै, आंशिक मदद जे घर बनै, आ ओहिमे अगर कोइ दोहन शोषण करै छै तऽ ओकरा बाल बच्चापर पड़बे ने करतै। आ भगवान जे छै से गरीबके मदद केनिहारके आओर उठबै छथिन, आ जे गरीबके दोहन शोषण करतै ओतऽ उपरोवलाके गाछ गिरै छै। पैसा अबैत तऽ सब देखै हइ, लेकिन जाइत केओ नहि देखै छै। ताहि दुआरे हमर हमेशा रहल हन, आब हमरासँ चोरा कऽ अगर कोइ कतहुसँ पैसा लऽ लै हइ, हमरा अगर मालूम भेल तऽ हम ओहि लाभुक लग पहुँचलहुँ, कहली तू दरखास्त दहक अमुक आवास सहायकके खिलाफ या जे भी लेलकऽ हँ तकरा खिलाफ, अगर तोरा कोइ किछु करतऽ तब तोरा लेल हम 24 घण्टा तैयार छी हर चीजसँ, तू चलऽ DM साहेबके दरखास्त दहून। इएह स्थिति छै। तऽ हम चाहै छी जे हमर कहनाम अइ जे भाइ एकदम पारदर्शिता बरतना चाही, आओर जे अहाँके अधिकारी पदाधिकारी छी तिनका भी दरमाहा सरकार दैए, तऽ कमसँ कम जतऽ जे करै छी से करै छी, हमर पंचायतके बकैस कऽ चलू। आओर जनप्रतिनिधिके भी वार्ड सदस्य लऽ कऽ आओर भी जे किछु बिचौलिया टाइपके आदमी छै ओकरो सबके हिदायत हमसब केलहुँ जे हमरा रीजनमे ई सब काम नहि चलत, चलत तऽ अहाँके बाल बच्चापर पड़त। आ पड़ि रहलै हँ, पड़ितो छै। एखन अहाँ कहलियै जे एखन बात होइ छलै अपना सबके, तऽ कहलियै कि सरकार जे छै, बिहार सरकार जे छै से वार्ड सदस्यके किछु बेसी विशेष पावर देलाके बाद जे छै से मुखियाके पावर जे छै छिन्न कऽ देलकै, तकर बाद जे छै से पंचायतमे विकासके काज जे छै ताहिमे अवरोध उत्पन्न भेलै। ठीक छै, तऽ लेकिन एहिमे जे छै से सरकारके जे आगाँ योजना छै जे छोट छोट टुकड़ामे बाँटि कऽ जे छै से वार्डके विकास होइ, ताहिमे जे छै से अहाँ कहि रहल छियै जे नहि, पंचायतके एना विकास नहि सम्भव छै, से कोना? एहिमे सबसँ बड़का बात छै कि पारदर्शिता हमरा हिसाबे एहिमे कनि बेसी छै। एहिमे पारदर्शिता छै बेसी, लेकिन बता दै छी जे पंचायत सचिव होइ छै तऽ ओ सरकारी बॉडी होइ छै, आओर सरकारी बॉडीके कोइ भी जे सरकारी योजना छै ओकरा करैमे गुणवत्तापूर्ण काम करै छै, आओर ओकरा ई भय बनल रहै छै जे काल्हि जाँच अधिकारी पदाधिकारी अगर किछु करता तऽ हमरा निश्चित रूपसँ हम जे छै से फँसि जायब अगर गलत करब तऽ। नम्बर 1। नम्बर 2, पैसाके भी सुचारू ढङ्गसँ खर्च होइ छै, लेकिन ठीक है सरकारके योजना छै ने, वार्ड मेम्बरके देलखिन गऽ, हमसब ओहिके विरोध नहि करै छी, लेकिन ओहिमे की छै तऽ जे सरकारी बॉडी सचिव रहितै तऽ आइ ई दशा बिहारमे नहि रहितै। अभी जे स्थिति बद से बदतर भऽ गेलै हन, कहीं लेखा जोखा नहि छै, कहीं खर्चा नहि मिल रहलै हन, बहुत जगह पैसा लऽ लऽ कऽ जे छै से काम नहि भेलै। ओकर नतीजा इएह छै जे चूँकि प्राइवेट लोग जे जे जिनका सरकारीमे नहि छै तऽ अपने सचिव बनला हन, ओ अपन पैसा लऽ कऽ जहाँ तहाँ जकरा तकरा दऽ देलखिन, ओहिसँ जे छै से भारी जे छै से नुकसान भऽ रहलै बिहार सरकारके, आओर सिर्फ बिहार सरकारके जे लक्ष्य छै ओ लक्ष्य पूरा नहि भऽ रहलै। अहाँ हिसाबसँ एखनो जे छै वार्ड मेम्बरके जे डायरेक्ट फंड अबै छै या जतेक पारदर्शिता सरकार देखेबाक प्रयास करै छै ओ नहि हेबाक चाही एखनो? तऽ हमरा सबके कहनामे जे अहाँ ठीक छै वार्ड मेम्बरके फंड दियौ, कोइ दिक्कत नहि छै, लेकिन मोनिटरिंग जे हमरा सबके करै लए कहै छै तऽ मोनिटरिंग हम कथीके करबै? चूँकि जे सरकारी फंड छै ओहिके लेल इंजीनियर बहाल छै, ओहिके लेल BDO अधिकारी पदाधिकारी छथिन, तऽ ओहिमे की गुणवत्ता ओकर छै, की रूल एंड एथिक कहै छै, ओ तऽ इंजीनियरे बता सकै छै। हमसब की मोनिटरिंग ओकरा करबै? हमसब तऽ इएह देखबै जे भाइ बोरिंग गड़ेलै, पानि चलै छै कि नहि चलै छै, आ पाइप ठीक छै कि नहि छै, ओहिमे आओर सामान ठीक छै कि नहि छै, आओर अगर कोइ तरहके प्रॉब्लम होइ छै, कोइ तरहके अगर गड़बड़ी पायल जाइ छै तऽ मुखियाके भी ओहिमे हुनको इन्वॉल्व कयल जाइ छनि। ई सरकारके गलत छै, ई नहि होना चाही। चूँकि हमरा अहाँ कहलियै फंड डाइवर्ट करै लए, तऽ हँ, अगर हम जे पैसा वार्ड मेम्बरके डिमांड भेलै अगर ओहिके भेजैमे हम कोताही बरति रहल छी तऽ हम दोषी छी, लेकिन जे सरकार नियम कहि रहलै हन जे एतेक फंड अहाँ 60% अहाँ रुपैआ डाइवर्ट करियौ, ओहिके बाद फेर 40% डाइवर्ट कऽ दियौ MB अयलाके बाद, हमसब ओहिपर एकदम तैयार छी आ ओहिना केलहुँ हन। अहाँ प्रखंड मुखिया संघके अध्यक्ष छी, आओर प्रखंड मुखिया संघ जे छै से प्रखंडमे कोन तरहे काजके आगाँ बढ़ाबै, जनताके लेल कोन तरहे काज करै, एहिपर अहाँ सब कोनो काज करै छियै कि नहि? हमरा 26 पंचायतमे असल बात जाहि समयमे सरकार से मुखिया संघके टकराहटके स्थिति रहै ओहि समयमे भेलै कि तऽ किछु अधिकारी पदाधिकारीके दबावमे हमरा किछु मुखिया जी सब ओहि समयमे नियमके शिथिल कऽ कऽ पैसा जे रहै जल नलके लेल ओहिसँ रोडके ढलाई कऽ देलखिन, तऽ रोड ढलाई कऽ लेलखिन, बहुत 100% पैसो खर्चा कऽ लेलखिन। आब जे छै से सरकार कहै छै कि हर हालतमे जल नल कम्प्लीट करू, तऽ बहुत पंचायत एहन हइ जतऽ 1-1 करोड़ रुपैआके डिमांड जे हइ से कयल गेलै हँ, 1 करोड़ 20 लाख फेर से जल नलके पूरा करैके लेल। आओर खास कऽ अपना हम पंचायतके बात अगर करी तऽ हमरा पंचायतमे हम जे नियम सरकारके छलै ओहिके तहत काम केलहुँ। पहिले टोटल 13 के 13 वार्डमे जल नलके काम कम्प्लीट भऽ गेल, कम्प्लीट केलहुँ। कम्प्लीट केलाके बाद पैसा बचबे नहि कयल, जे थोड़े बहुत पैसा बचलै, बहुत मामूली, हमरा से बुझाइए मुश्किलसँ 10 से 15 लाख टाका हेतै बचल, या ओहिसँ किछु ज्यादे हेतै। तऽ जहाँ जहाँ जरूरी छलै, एक जगह जेना नाला छलै, एतऽ रोडपर पानि लगै छलै, तऽ एतऽ नाला निर्माण करायल गेलै एहि मोहल्लामे। आओर जहाँ जहाँ गली छलै हन तऽ किछु किछु गली बनलै। हमरा गली बहुत अभी बाँकी यऽ जे सरकारके राशिके अभावमे हम गली नहि बना रहल छी। हमर छै जे आगे जे अगर सरकार राशि देतै तऽ एकोटा गली कमसँ कम नहि छूटतै। एखन जे छै चुनाव धीरे धीरे टफ भेल जाइ छै। 2011मे चुनाव लड़ल रहियै, फेर 16मे लड़ल रहियै अहाँ, ताहिमे एखुनका चुनावमे बहुत बेसी अन्तर पैदा भऽ गेलै, तऽ इहोके बुझा जायत। तऽ आब जे छै से चुनावक तैयारी, अगला चुनावी घोषणा, मतलब आगाँ जे काज करबै अहाँ, कोन बेस पर काज करबै? देखियौ, हमरा चुनावसँ कहियो दिक्कत नहि भेल आ चुनावके एज it इजमे हमसभ लै छियै, किएकि जनताके सेवा केनाइ हमर मूल धर्म छै आओर रोजगार भी बहुत, कारोबार भी बहुत छै। लेकिन चूँकि एकटा आबि रहल यऽ परम्परागत ढङ्गसँ सीट छै एहि जगह, ताहि दुआरे ओकर हम निर्वहन कऽ रहल छी। जनताके सेवा कऽ कऽ 24 घण्टा एवेलेबल रहै छी, जतऽ जे खोजला हम तैयार रहलहुँ, अगर शहरसँ बाहर नहि छी तहन, आओर हमेशा सबके सुख दुखमे रहलियै। पंचायतमे कोनो कोनो एहन चीज छै जे करऽ चाहै छियै जे नहि भेलैए, जे आगाँ करऽ चाहै छियै? देखियौ, सबसे पहिले एकटा बता दी, 2 मिनट समय लेब अहाँके, कि बिहार सरकार धीरे धीरे मुखियाके जे पावर छलै ओकरा धीरे धीरे कम केलकै। एना जे पहिले इन्दिरा आवासके रहै जे अहाँ आम सभासँ पास कऽ कऽ आ जे सहीमे ग्राउंड लेवलमे गरीब छथि, निरीह छथि, हुनका पहिले इन्दिरा आवास भेटबाक चाही, तऽ ओकरा समाप्त केलकै सरकार, BPL कऽ देलकै। आब ओहो BPL के समाप्त कऽ कऽ आब जे ई नया जे कार्ड बनलै हन ओहि आधारपर इन्दिरा आवास भेट रहल छै। तऽ इन्दिरा आवासमे मुखियाके एक हिसाबसँ साइड कऽ देलकै, एहिमे कोइ लेना देना नहि छै। बहुत जगह जे आवास सहायक छथिन, मुखियाके पतो नहि छै जे किनका किनका आवास मिललै हन, आवास भेट गेलै, नामोमे कोनो मोडिफाई नहि, न किछु नहि कऽ सकै छी अहाँ, नहि जोड़ि सकै छी, नहि घटा सकै छी। ई स्थिति ई छै। ताहि दुआरे आइ जे भी कहीं जे सुनि रहल छियै जे फल्लाँ जगह एना भऽ रहल अइ, ओना भऽ रहल अइ, ओकर मूल कारण इहो छै। अहाँके पावर रहत तभिए कोइ अहाँके पूछत। नम्बर 1। नम्बर 2, पहिले राशन किरासनके जे आवंटन होइ या बँटवारा जे होइ छलै, ओहिमे बिना मुखिया जीके सिग्नेचरसँ राशन किरासन नहि उठै छलै डीलरके, ओकरो समाप्त कऽ देलक। ताहिके बाद शिक्षक जे छल, जे शिक्षकके जे हाजिरी छलै ओ बनै छलै पंचायतसँ, तऽ शिक्षकमे दहशतके रहै छलै जे हमसभ टाइमपर आबि जाइ, ओकरो समाप्त केलक। ANM सबके जे छलै हन हुनका सबके हाजिरी बनै छलै, ओकरो खतम केलक। पहिले आँगनबाड़ी सबके जे बहाली होइ छलै ओकरो समाप्त केलक। तऽ धीरे धीरे जते जे अहाँके छलै पावर ओकरा धीरे धीरे समाप्त केलक। आब सरकार जे छै से पाइ जे भेजै छै रूपमे देखै छै सर, एकरा लोक देख रहल छै जे पारदर्शिता एलै, पारदर्शिता ठीक छै, मानै छी। आब सरकार जे छै से पाइ जे भेजै छै तऽ ओकरा सङ्गमे पहिले आम सभा होइ छलै, ग्राम सभा होइ छलै, एखनो होइ छै, तऽ ओहिमे योजना लेल जाइ छलै आ ओकरा ओहि हिसाबसँ प्राथमिकता तय कयल जाइ छलै जे ई योजना हमरा करैके यऽ, ई योजना पहिले करैके यऽ। आब सरकार की कऽ रहल छै तऽ पैसाके सङ्ग सङ्ग एकटा लेटर भेज दै छै जे ई पैसाके अहाँ एहि मदमे खर्च कऽ सकै छी, दोसर मदमे अहाँ खर्च नहि कऽ सकै छी। एहिसँ प्रॉब्लम बढ़ि गेलै हन पंचायतमे। पहिले जे जरूरतके छलै, इन्दिरा आवासमे पहिले की होइ छलै हन, जे गरीब आदमी छलै ओकरा दऽ देलक। अभी की भऽ गेलै तब एक परिवारमे 5टा मिल गेलै आ बगलमे ओ गरीब छै ओकरा एकोटा नहि मिल गेलै। हुनकर अभियो पंचायतमे लोक सोचै छै जे मुखिया जी जे करथिन सएह हेतै, लेकिन लोकके सोच छै, लोकके सोच, लेकिन मुखिया जी की करता, हिनका हाथमे पावर रहथिन तहन ने किछु करथिन। यहाँ तऽ एक आदमीके नहि अहाँ राशन कार्ड दिला सकै छी। आब देखियौ राशन कार्डके समस्या है, राशन कार्ड नहि अहाँ ककरो दऽ सकै छी, नहि ओकरा ककरो बनवा सकै छी, नहि 1 किलो अहाँ अनाज ककरो पर्जियो लिख देबै तऽ कोइ डीलर देतै। एहि दुआरे कि अहाँके पावर लेस भऽ गेलै। पावर जे रहै छलै तऽ डीलरके दहशत रहै छलैए, ए गरीब आदमी है 10-20 किलो दे दीजिए। लेकिन आब से बात नहि छै, आब तऽ औँठा लगबै छै तब ओकरा सामान मिलै है। 5 आदमीके परिवार है, 2 आदमीके मानि लिअ अथी नहि छै कोनो कारणसँ आधार कार्ड, तऽ ओकरा सामान नहि भेटतै, 3 आदमीके भेटतै। ई प्रॉब्लम भऽ गेलै हँ। आओर राशन कार्डमे अभियो हमरो पंचायतमे 20% लाभुक। एहिमे ई अहाँके नहि बुझाया जे किछु बेईमानी होइ छलै या धांधली जे होइ छलै ओ रुकलै? हालांकि किछु परसेंटके दिक्कत होइ छै, लेकिन जतेक धांधली होइ छलै ओ एहि सबसँ रुकलैए। देखियौ, धाँधली तऽ रुकलै, ई बात हम मानै छी, धाँधली रुकलै, लेकिन जे पात्र छथि जिनका राशन कार्ड मिलना चाही हुनका नहि। आओर जे निरीह गरीब अखनो छै, बहुत लोक छै पंचायतमे ओहनो जिनका राशन कार्ड मिलना चाही, नहि मिल रहलैए। हमरा सब अहाँके माध्यमसँ सरकारसँ निवेदन करबै जे ओहन आदमीके जरूरसँ जरूर राशन कार्ड बनै आओर पारदर्शिता रखैत जे जे सहीमे गरीब है, जिनका मिलना चाही हुनके मिले, अपात्र आदमीके नहि दियौ। सरकार 85% जे छै से आदमीके राशन कार्ड मुहैया कराबैके छलै हन, आ हुनका भारत सरकार कहना जे 85% आदमी को हमने दे दिया। अब एहिमे भेलै कि जे बहुत लोग मानि लिअ लेलखिन। आब एक बेर हमरा अनुमंडल पदाधिकारी से बात भेला, ओ कहला जे अपात्र लोगों को जो है से हटाइए। हम लोग हम कहलिए भाई अपात्र लोगों को जो हटाएंगे सो हमसे हम लोगों से पूछ के तो आपने दिया नहीं, जब हम लोगों से पूछ के आपने कार्ड दिया नहीं तो हम हटाने वाले कौन होते हैं? आपके पास सारा ऑथोरिटी एंट्री है, आप ऑथराइज हैं, आपके पास आधार कार्ड लिंक है, तो आप ना हटाइए, हम लोग क्यों हटाने जाएं? क्योंकि हम लोग तो जनप्रतिनिधि हैं, सभी से ज़रूरत है, सभी से दरकार रहता है, तो आप अपने हिसाब से करिए और कराइए। तो हम लोगों को ना कार्ड बनवाने में रखे हैं और ना वितरण में रखे हैं। वितरणों में साइड केने छै जनप्रतिनिधिके और बनाबैमे भी साइड केने छै। तऽ पहिले की होइ छलै हन जे जनप्रतिनिधि जे बनबै छलाह BPL, हुनका माध्यमसँ जे बनै छलै तऽ 99% ठीक रहै छलै, 1-आध% भऽ सकैए एहिमे मिस भेल होइ, लेकिन 99% सही आदमीके कार्ड मिलै छलै हन। लेकिन अभी की छै तऽ लगभग अभियो 20% आदमी जे छै से अभी भी छूटल छै। आओर अगर पूरा देशके हम बात करै छी, एकटा अपना पंचायतके नहि, पूरा देशमे अगर ठीकसँ अगर मोनिटरिंग कऽ दै तऽ हमरा बुझाइए 50% आदमी जे छै से छँटि जेतै राशन कार्डमे। कियाकि देखियौ, राशन कार्ड जे धनिक छथिन हुनको चाही, जे गरीब छथिन हुनको चाही, हँ, सब वर्गके चाही। सब लोकके चाही। आब अनाजके जहाँ तक बात है, 2 रुपैआ 3 रुपैआ वाला, तब 2 रुपैआ 3 रुपैआ वाला भी एहन चीज छै जे सामर्थ्यवान छथिन सेहो ओहो चाहै छथिन हमरो हमहूँ लेब दुइयो, जब सरकार दैए रहलै हन तऽ हम किया नहि लेब? सही बात छै। सरकार दऽ रहलै हन तऽ हम किया नहि लेब? इएह स्थिति छै। राशन कार्ड अभी भी बहुत लोग छूटल छै, तऽ अहाँके माध्यमसँ हम सरकारसँ निवेदन हमर रहत जे छूटल छै हुनका राशन कार्ड बनै। चलू, एकटा अंतिम प्रश्न जे अहाँके जे कार्यकाल रहल ई 5 साल या 10 साल, एहिमे आउट ऑफ 5 कतेक नंबर देबऽ चाहै छी अहाँ अपना आपके? अपना आपके हम की नंबर देबै? अब नंबर तऽ जनता ने देतै। नंबर तऽ जनता देबे करथिन। अहाँ कतेक संतुष्ट छी अपना? हम अपना कामसँ संतुष्ट छी, लेकिन गली नली हम नहि कऽ सकलहुँ अभी तक। अगिला एहिके हमर हमरा तकलीफ है जे सरकार कहलखिन रहए जे गली नलीमे भी भरपूर पैसा देब आ नियमसँ अहाँ काम करू, जे पहिले जल नलके काम कऽ लिअ तब गली नलीमे भी अहाँके पाइके अभाव नहि रहत। लेकिन दुर्भाग्यवश अभी तक जते डिमांड भऽ रहलै हन से सिर्फ जले नल जतऽ जतऽ नहि भेलै ओकरे डिमांड भऽ रहलै, ओकरे पैसा आबियो रहलै हन। वर्षीय मिला जुला कऽ जल नल पर फोकस रहलै। जल नल पर ही फोकस रहलै, गली नली पर सरकार ध्यान नहि देलकै। हमर आग्रह रहत अहाँके माध्यम से जे गली नली में भी पैसा आवंटन होय। जे नियम के नहि तोड़लक, जे नियम के तहत काम केलक, ओकरा कम से कम प्रताड़ित तऽ नहि करियौ। अभी स्थिति ई भऽ गेलै जे नियम तोड़ि देलखिन, ओ जे ओ गली नली बना लेला आ फेर हुनका जल नल आवंटन भेट रहलै तऽ ओ तऽ दोहरी लाभ भेट गेलै। आ हमसब नियमके नहि तोड़लियै तऽ हमरा सब नुकसानमे जा रहल है हमर पंचायत। चलू, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। एखन हमसब पहुँचल छलहुँ हेँ पंचायत चुनाव कवरेजमे और फेर आगाँ एहन टाइपके कवरेज अहाँ सबके भेटैत रहत, इंटरव्यू भेटैत रहत, पब्लिक ओपिनियन भेटैत रहत, विशेष अगिला अंकमे।